तऽ मानि लिअ विद्याके ताकत आइ जे है से मानि लिअ कते बड़का है, आइ तऽ लोक आँखिसँ देख रहल है। तऽ एते बड़का तऽ ओ कथी जे जे देश विद्याके निमन बना सकलकै, ओकर विद्वान सब विभिन्न जगह अपन इज्जत पलकै, जेकि इंडियाके मानि लिअ कहबै ताहि अवस्थामे गेलै। हमसब बॉर्डरेमे छी, लेकिन ओहिमे ताहि अनुसार विद्वान, लेकिन हमर सबके अवस्था जे है से अहाँके ओहि अनुसार तऽ नहि भेलै अहाँके जे है से है ने। तऽ एहिके कथी है कि खाली सर्टिफिकेट बाँटे मात्र करबै तऽ विभिन्न तरीकासँ तर चिट कराके होतै, विभिन्न तरीकासँ अहाँ करबै, लेकिन ओ बनाके यदि निमन इंसान नहि बनबै तऽ जे छै अहाँके ओ आदमी जीवनमे सफलता नहि पा सकै। बिकाउ नहि भऽ सकै, ओकर मार्केटिंग मार्केटिंग गलत तरीकासँ ओ आदमी यदि कोनो अथी उन्नतियो केलकै तऽ ओ समाजके लागि जे से अहाँके एकटा अपमानिते रह सकै, तऽ ओहिसँ गलत चीज प्रमोट होतै है कि नहि। तऽ की होइ छै कि एकटा विद्याके माध्यमसँ लोकके ईमानदारिता होइ, ओकरा जे है से देश प्रति, मिट्टीके प्रति वफादारी होइ, समाजके प्रति एकटा ओकरा रुझान होइ। कहै छै विद्या ददाति विनयम, है कि विद्यासँ विनम्रता अबै छै, है कि नहि। तऽ ओहिसँ कथी है कि अहाँके निमन समाज निर्माण होतै अहाँके। आ यदि विद्या अहाँके है तऽ अहाँ अपना कहियो कमजोर नहि समझबै। 2037 सालमे हमर नौकरी जनमत संग्रहमे खारिज भेल। परसा पतेलीमे हम पोलिंग ऑफिसर बनिके गेल टाइममे हम जे है से हमर खारिज भेल नौकरी, है कि ना। ओहि टाइममे हम 10+2 पढ़ले छी। कहले आइकममे देखियौ, एहिठाम रामेश्वर शाह जीके बनायल स्कूलसँ हम कॉलेजमे आइकम केलियै। एते टाइम बी कॉम नहि रही एहिठाम, बी कॉम पढ़ैके लिए या तऽ विराटनगर जाउ या तऽ वीरगंज जाउ, लेकिन अब ओ हमरा ताहि टाइममे न होला कारण ओ दू जगह नहि जा सकली, हम पढ़ाइ छूटि गेलै, है कि। मनमे तड़प रहिए गेल कि जैसे बी कॉम हम नहि करै पैली कहिके, है ना। लेकिन आखिर ओ अन्तमे हम गवर्नमेंट जॉबमे अकाउंटेंटमे छलियै आ पोलिंग ऑफिसर बनिके गेल जगहमे बहुत दलके बेसी वोटर लिखे कि हमरा ठाढ़ो अवकाश नहि देलकै, लेकिन अएग न ठहरी नहि करी। लेकिन हम मेहनत करके पढ़ले छलियै तऽ हमरा ई बुझाइत रहल कि सरकारी नौकरी लेल कथी फर्क पड़तै। हमर बाबुओ काका सब कोइ सरकारी नौकरी नहि कयले है, हम टीचिंगे कऽ के, हम ट्यूशनो पढ़ाके, टीचरोके नाम तऽ हम ट्यूशनो पढ़ाके जीव सकै छी है ना। या दोसर चीज हम खेतियो निमन से कऽ के जे ई एकटा हिम्मत जे है से अहाँके ई स्कूल सबमे पढ़िके एकटा कॉन्फिडेंस बिल्डअप भेलै कि विद्या अहाँके निमन है तऽ अहाँके रास्ता ढोका खुलल रहतै, अहाँके विज्ञानके कदर सब जगह होइ छै। ओहि भावसँ ओनी हमर नौकरी मानि लिअ छुटलै, सर्वोच्च मुद्दो देलियै आ फेर लोकसभ हम जे छै देलियै ओहिमे नौटंकी हटेले रहै तऽ प्रमाणित कोनो चार्ज तऽ रहै ने। तऽ मानि लिअ ओकर ताकत देखियौ कि विदिन 8 महीनामे फेर हम सरकारी जॉबमे सेम अकाउंटेंट लेवलमे चल गेल, है कि ना।